कतऽ गेलै बौआ? हाँ। आरो कतऽ नुकायल रहै छै? कहाँ कतौ नुकायल छलै, मोबाइल चलबै छै। सुन बेटा, हे जल्दी से नहा धोआ ले, फ्रेश भऽ जो, नीमन कपड़ा लगा ले आ केश के तेरे नाम जकाँ सोचि ले। कैला? लड़की वाला सब अबै हो तोरा देखला। देख माय, हाँ। अभी हम बियाह नहीं करबू। कैला रे? कैला? अरे बियाह करला लड़का सब आफन धुने है, मतार बाप के कंठ पकड़े है आ तो बियाह नहीं करबे, की बात है? अभी नहीं करबो हम, अभी हमर उम्र की भेलै ग बियाह करे के? बूढ़ भऽ जेबे तब बियाह कर, मारबौ थापड़ अखिनते हम, आरो छोट भऽ जेबे। अखन बियाह करऽ के उम्र नहीं है, लेकिन ऑर्केस्ट्रा में देह कुदाबऽ ला एकर मन है। आँय रे, केहन भऽ गेलै? ककरो डीजे बजै है बियाह में तऽ जाइ छै कूदऽ ला, मारि कऽ अबै छै रा। ऐसे निमन बेटा बियाह कऽ ले। बात बुझ न, अभी हम बियाह नहीं करबो। हम कथी बात बुझिया? तो बात बुझ, तो जनमल छै। जल्दी से नहा धो कऽ तैयारी भऽ कऽ रह। माय। हाँ। एकटा लड़की से हम प्यार करै छी, जब बियाह करबे करबै हम तऽ ओकरे साथ करबै, ओना केकरो साथ नहीं करबो। बाप रे बाप, बाप रे बाप, केहन के जलम दऽ देली, केहन के जलम दऽ देली। हमरा खानदान में कोनो बेटा बेटी होई, केकरो हिम्मत नहीं भेलै जे बाप मतार के सामने में मुंह उठा कऽ ताकऽ के, आँखि उठा कऽ ताकऽ के, लेकिन ई नालायक केहन परोर सन के बेटा हमर दऽ देला। एकरा एतेक औकात है जे सबके सामने में हमरा लग में मुंह लगाइत। अरे रे, केहन भऽ गेलै तू? रास्ता चलैत कोनो लड़की के तो हाथ पकड़ कऽ ई जमींदार खानदान के तो बहू बनबा चलले है, ई कदापि नहीं भऽ सकै हो बेटा, भूल हो तोरा। अपना जीवत में केकरो लभ आ पभ पर नहीं हम विश्वास करै छी। हम जतऽ कहबौ ततऽ बियाह करऽ पड़तौ। मरि जेबै से मंजूर ताई, अपन वादा नहीं हम बिसरबै। चुप्पे चापे जो न हो, तैयारी हो आ बियाह करला रेडी भऽ जो। गेले तो माय बात बुझ। चुप, एहिसँ आगाँ हम कुछो नहि सुनऽ सह चाहै छी। निकल। ओह, दुलार करिते करिते पता नहि चलल बेटा बिगड़ि गेल। एकरा केना कऽ ठीक होतै, आब दिमाग लगबऽ पड़तै। अपना जीवैतमे तऽ कहियो तोरा मनके बात तऽ हुअ नहि देबौ। हम कहलियौ बदमाश से बदमाश, हम की जान गेलै तो हमरो से ऊपर जेठ भऽ गेलै। कुछो भऽ जाए, हम बियाह जब करबै तऽ अपना जानुए से करबै। घरे अगुआ औतै, जब लड़का घरमे रहबे नहि करतै तऽ अगुआ लड़का केना देखतै आ पसीन करतै केना के? ऐसे बढ़िआँ हम भागिए जाइ छी। घरमे रहबे नहि करबै, अगुओ औतै घरे, लड़काके नहि देखतै तऽ अपने घंटी डोलबै तऽ अगुआ चलि जाइत रहतै। केना हेतै? ये माय, जल्दी आउ ने, कते लेट लगेने छियै? आबै छी ने, कते धड़फड़ाइ छ तू हुआं? जेना बुझाय अपन बेटी ला लड़का देखऽ नहि जाय, अपने ला लड़का देखऽ जाय। देखी तऽ पछाड़ी में छियै केना करे गाड़ी। बैसू, जल्दी बैसू। बैस बैस दे बुआ, कनी चढ़ा देन ओहि पर। गई दैया गई, ये काकी ये कोन हिसाब से हम अहाँके उठा के ओहि पर चढ़ा दूँ? हमरा अपने देहने दहुनी, हमरा बुते नहीं होते। ये भौजी उठा दी। हाँ कनिया, तू यहाँ चढ़ा दे। हम ई गाड़ी में बैसू कि अहाँके चढ़ाउ? ओही कारण से हम बुढ़िया के कतौ नहीं लऽ जाइ छी। नहीं नहीं, खिसियाउ नहीं है, शुभ काम नहीं होना खिसियाउ। आओ। कनी ऊपरी दम लगा के। भैया गे, कथी खाइ छियै काकी? एते दम लगवा ना। उठबो नहीं करे, बाप रे बाप। ये टांग चियार के बैसू न। छिया रे छिया। ये भौजी, ये बैठू। जेना करू ना। केना? अथी वड़ा कार्यालय है ना, ओतऽ जाउ, एकटा निवेदन लिखाउ, वड़ा अध्यक्ष के साइन कराउ, छाप लगाउ, तब लाबि कऽ दियौ हमरा निवेदन आ सिफारिश कराउ। भौजी ये, हम बैसू कि नहि बैसू? अभी मजा। बैसू ना गे गे, कोन पागल सब लग बैस गेल छी की जानि गेलियै। बैसू ना। मजाक कैलियै या? हाँ। चलू, नहीं पिताउ है। बढ़िया से, बढ़िया से बैसब। साड़ी धरा ना माथा पर। देखी तऽ ओहो ने गाड़ी में उधियाइए जेतै। आ बढ़िया से बैठब आ ओ ठाढ़ पात जकाँ हिलते नहि रहब। फेर कहि देली। फोन बजिया। छे, इएह पीतलो रे कि जाय काल में ककर फोन चलि एलै कि जान गेलियै। अंशा के फोन है माई। आय? हम्म। बेटी के फोन है। हेलो, खुश रहू बौआ अंशा। है? सब ठीक है। एकदम सही मौका पर फोन केलियै अहाँ सब बौआ। कैला अहाँ ला लड़का देखे जाइ छी, आब अहूँके शादी होतै, बियाह जरे मिलन होतै। कथी बियाह नहि करऽ चाहै छी अभी? तऽ कथी करबै? आँय, खानदानके नाक कटेबै अहाँ? आँय, हाँ, लोग सुनतै तऽ कथी कहतै? छी छी थू थू नहि करतै? ठाकुर खानदानके नाम मिट्टीमे मिलाबऽ चाहै छी अहाँ? कथी बुझू अहाँके बात यौ बौआ? हम सब अपन बाप मतारिके बात कहियो नहि कटलियै। बाप मतारि जतऽ कहलकै बियाह करऽ ला ततऽ आँखि मुनि कऽ बियाह केली, न लड़का देखली, न घर देखली, न कुछो। आ अहाँ एहन बात करै छियै? कथी बुझबै ये बौआ ये? आँय, अहाँके दू अक्षर पढ़ल हम शहर की भेज देली, आब अहाँ हमरे जवाब दिए लगलियै? हाँ, सब हमरे गलती है। कि हमरे गलती है कि अहाँके हम अपन ननद ने अपन बहिन जकाँ मानलियै, वहीके फल है ई। हम कथी कहू अहाँके? लाबऽ तऽ कनि कनि फोन। अंशा आइ गई, तोरा डर नहीं लगे हौ? आय तो अपना भौजाई केहन जवाब देबी? जे भौजाई तोरा अपन बहिन माने ओकरा ओहन बात कहबी? तोहर बात एको गो नहीं सुनतो, बुझलिए? हाँ चुप, भौजी जे कहे हौ सेहा करऽ पड़तौ तोरा, बुझलिए? छोड़ू न काकी, लड़की सब बियाह से पहिने ओहने लजाइत रहे, शरमाइत रहे, भीतरे भीतरे तो ओकरा मन में होती लड्डू फूटैत। नहीं, उ शहर चल गेलै पढ़े ला ना, तो ओकरा कनी मन बढ़ गेल है। अब छोड़ दियौ, पहिले लड़का देखै छी, अब है ना देखा देबै, आब जेना ने तेना बियाह कराइए देबै, ओकर थोड़ी चलतै। बियाह भेला के बाद सब ठीक देखली कतऽ गेल? दुइएटा कुर्सी अनल के कोनो चार चार पाँच गो लाबऽ के लागी। इहो छड़ा कोनो जोगरक नहीं है। हे रौ टिकू, हे। हाँ मालकिनी। चार पाँच गो कुर्सी धर, बुझलै? आ कनि दोकान पर चलि जो, कही मलाई आधा किलो देबा ला। होते हैं होते। हाँ, मलाई मारि कऽ चाय पियबै, केहनो बेटी वाला रहै एके बाजी फिदा। बस भऽ गेलै, कहुना ई छौड़ाके बियाह करबऽ के है तऽ करबऽ के। इहे घर है? उतारो पड़तै। जाइए ले। ए आबि गेलियै। ए नमस्ते नमस्ते। नमस्ते। नौकर है तऽ कथी नमस्ते करै छी? आउ आउ। ठीक है ठीक है, चल चल, बढ़िआँ से गिर पड़ब। लड़की वाला सब अबै है? हाँ हाँ, आबि जइहे ना कोनो मालकिनी। बात। आँय? कुटुम सब आबि गेल। अबै राख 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 राख। राव राव श्याम तो छिटले। तो बैसा दिहे। होते होते। आउ आउ। चल। बैठू। कुर्सियों पर बैठवा पड़तै। कथी गोल गोल घुमै छी अहाँ? घर देखै छलियै, स्कूल जकाँ लामा लामा है, ताहि दुआरे। काकी, यहाँ तो घरे देखलियै यऽ, घर के भीतरी में जइयो ना, फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर सब चीज है। सच? हाँ। कतऽ से देखतै केना छोड़े हमरा? हे ये, हाँ, हमरा तहु दुआरे एकदम कतौ लऽ जाइके मन करे। कहिया छोटो लगा जमींदार है। रुकना दियौ ना, कथी मुँह ताकै छी? पानी सब दियौ ना। हती लगै छी। सुनू ना पहिले। हाँ। बाथरूम है या तऽ फायर नेट के है कि कतऽ है? ओहि साइड में है। अच्छा, हम अबै छी, ई पकड़ू। अभी जाओ जाओ, जल्दी आब। खान पीन के व्यवस्था कैलियै या नीक जकाँ? काकी, घर तऽ घर, लड़का के देखबै, राजा महाराजा जकाँ लगै है। हाँ, ओ तऽ कनि देरमे पता चलि जेतै ने केहन राजा महाराजा है। काकी, देखबै अपना अनुसार के कोनो चीज के कमी नहीं रहतै, महारानी जकाँ रहतै सोना सन के महल में। आ तब यहाँ हमर नाम लेबै कि हमरा बेटी के कते घर नीक घर में रिश्ता कऽ देलियै। ई तऽ ईटा के महल। लू पानी। आउ, ओनी से नहीं आले अभी तक? नो, ये कहि धऽ दियौ ने ताबे। ए, ठीक है। देखलियै, नौकर चाकर कोनो चीज के कमी न हो, खेत पथार जे देखबै पूरा जते चौरी जे देखाइत नहीं रहै है ओनहर जनहर से एलियै, ओ पूरा चौरिये होइए करे। आइ तऽ पानी देलकै तऽ चाह दैके चाही ने। काकी, अहाँके बुझल नहीं हँ? पहिने पानी पीउ तब चाय देत। अच्छा मिठाइए देते ना। हाँ, सब चीज। नमस्कार। नमस्कार। कोनो के दिक्कत तऽ नहि भेल ने आबऽमे? नहीं काकी, कुछो के दिक्कत नहीं। बैसू ना, बैसू ना काकी। ये है यहाँ के होबे वाला समधिनी हब। नहीं। हाँ, लड़की के माई। है समधिनी, लोक कुर्सी पर टांग लटका कऽ बैठैया कि समेटे कऽ बैठल छी? टांग लटका ओतबो नहि सीखने छी। लटकाइए के बैठल छियै। हाँ, या या। है अच्छा, तऽ कहू, बेटी के बारे में बातचीत करू। हम अपन बेटी के बारे में? नहीं, हमर बेटी के बारे में ओतबो दिमाग नहीं है। हे, अहाँ सिखा के नहि आनलियै या? काकी, यहाँ के कहने नहीं छलियै की कि एकर पुतोहु गार्जियन है, ओकरे से बात कर ले बाबा दियौ ना। हे, कोनो बात नहि। पुतोहु कतऽ गेल है? बाथरूम गेल है। अच्छा अच्छा, कोनो बात नहि। तऽ जते आदमी आबि सकू रे, 500-500 आदमी के डेली खियाबऽ के हैसियत रखै छियै। हाँ, दालि चाउर घटै है तऽ हमसब नहि जाइ छी टेम्पूमे आ बाइकसँ, हमसब प्लेनेमे ऑर्डर करै छियै, अमेरिकासँ दालि चाउर अबै। हाँ, बुझलियै? देखने छियै काकी, एते बाबा भात। हाँ। हम तो सुनने छली अपने आर के देश से अमेरिका जाइ है दालि चाउर। हम तो पहली बार सुनले से अमेरिका से अबे है अपना आर के देश में। औकात नहि रहत तऽ केना बुझबै? आँय, अमेरिका जे जाइ है चाउर तऽ ओकरा अमेरिका ने पॉलिश होइ है, थप्पा लगबै है आ तब हम ऑर्डर करै छी। अपना घरमे भात बनै है, पूरा एरिया जवारात जते 10 गाँवमे गमा गम गमा गम गमा गम बुझाइ है सबके, कलकतिया वाली के घरमे भात भेलै।